देखी कतऽ गेलै छोड़बा। एकरा कहलियै बौआ रे बाध जो, से बौआ छी रे, रे बौआ। कथी कहै छी गे मैं? अनिया बाध में जे जन और छै धान काटे तऽ सेटा राइ छिटी करतौ ना, बाध जो। बाध जेबो? हाँ, जन और छै जो, देखिए केना धान और काटे छै। हम हमरो है से काटे दे, हम अपने काट लेबो। अरे हंसुआ ले जो, जाओ सीना। चला जौन तोन कथी लगेली, जौन तोन लगे जरूर नहीं काटे के, काटे के तो रोग छबे नहीं। जो जाओ सीना बाद हम काट लेती ना, सुकहनो हम काट जो लेती। ना काटी ह त जो अपने काटी जो, हम असगरे सब काट लेबे अपन खेत। काट लिया जो, भाग जाय छियो ना, धकले छी अथी कथी रहते हम जाय छियो त काट में छोड़िए जो, अपने कर ग जो, अपने कर भी त जो कर ग। कतबो काम करै छै हमरा कामे न करिए छोड़ा। जाइ छियै हम, जाय सब काटि कुटि के एकदम ढेर लगा देबै, अपन उघैत रहतै ओकरा, जा उघैत रहतै। हाँ, ते काम तो भऽ गेलै हँ, और 2-4 दिन लगतै काटे में, भऽ जेतै। हाँ, छेबे छै, एगो पंचायतो रहै करे के। की काकी, की होइ छौ? काटै छी यौ। काटै छी ना? भए जेतै ने? हँ, भए जेतै ने। अच्छा, आइ काटि ले, 2-3 के बाद, 2 दिन के बाद छोपि लेबै एकरा, ठीक छै ने? अच्छा, ठीक छै, काट, हम देखै छियै केना ओहो कतऽ। आओर देखै छियै खेतमे कते जन सब काटलकै। जाइ छियै, लगल छै ज्यादा धान, हम अपनो काटबै आइ, देखै छियै केना होइ छै। प्रणाम मुखिया जी, प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। की अहाँ हाल कोना समाचार? हँ, बड़ नीक। अहाँ कोना कोना एलियै यऽ? भैया, तऽ धान कटबै छियै ने, जन आर लगल छै एहिठमा, तऽ अपने धान आर कटबै लए छलियै। अच्छा, भए गेलै? नहि, 2-4 दिन आओर लगतै। आओर लगतै? अहाँके अहाँ कतऽ कतऽ? अच्छा, अपनो खेतमे छै जन सब, जा देखै छियै। अरे मर, तू हमरा खेतमे की करै छ रे? अरे तू हमरा खेत, तू धान किया काटे छ? हमर खेत छै तऽ धान काटबै ने। अरे तोरा हम फेंक फेंक के दए देने, तोर हिस्सा ओनो छौ, हमर हिस्सा एतऽ छै, तोहर खेत केना भए गेलौ? एहि तऽ साइड से हमर छै हे। हे, बँटवारामे की भेल रौ? ओहि साइड तोहर खेत, एहि साइड हमर छै। धान हम बाबू बाँटि रोपलियै। देने छलै, एहि साइड से हमर आ ओहि साइड से अहाँके यऽ। ए, धान रोपे बेरमे हम, जोते बेरमे हम, सब कुछ करबे हम, आ तू हमरा खेतमे करे लाज नहि होइ छौ एको रत्ती? खेत हमर छै तऽ हमरामे करबै तऽ हम नहि काटैयै? तोहर हिस्सा ओतऽ छौ कि एतऽ छौ? तोहर हिस्सा आनो छौ। ओनो नहि छै, हमर हिस्सा ई छै, बुझली? नहि छै तोहर हिस्सा, हमर हिस्सा छियै। बेसी जबरदस्ती नहि कर, जतबे कहै छियौ ओतबे कर। हमर जबरदस्ती छोट करै जग छै गौ। छोट जगह रहै छी तऽ छोट जगह रह। हाँ। बुझली? आ बेसी बढ़ि चढ़ि के बात नहि कर। छोट छिकी तऽ मोट नांगे। हमरा हिस्सामे रोपि देबही तऽ कथी? तोहर हिस्सा छियौ? नहि काटियै। ई तोहर हिस्सा छियौ? हमर हिस्सा छियै ने। डर बाबू होइ आरके छौ, बाँटि डर देने होइ छौ छलै कि ने? नहि? बाबू माय आरके बाँटि देने छलै ने से हमर। ओतऽ नहि बाँट, ओतऽ बाँट रौ। एको बेर खचर परनी करली तऽ बुझले डरे भर नहि। चल जो ओतऽ से, खेत खेत से निकल तू। तू जो ना भर, बुझली कि नहि? अरे छोड़ा, तू बुझै छै कि नहि रे? निकल, चल जो, निकल। ओना निकल तऽ निकल निकल। हमर अरे। खेत छै तऽ निकल रे। आ सर, अरे खेत खेत छै निकल। हमर, खेत छै हमर। हाँ, निकल भी की तऽ काटिए देबो। चल, डर है ओना जो। डर ठीक है, ए, चलो ना, डर नहीं छै। बुझै छै, बुझै छै बात कर। आबै छै। रुका हो, रुका, रुका हो, रुका हो, रुका हो, बचवा हो। बार मारि देलकै गै, बा मारि देलकै, मारि देलकै। छोट भागा, थोड़ा बुझै छै हमरा खेत में। चल गेल। कथी भेलै गै? कथी भेलै खेतमे गै? कथी होइ छै गै? चलही ना, बहुते झगड़ा होइ छौ। ककरा गै? भाईजी आर के। बाप रे बाप, ई दोनो टा छौड़ा अंगना से कहले जोते तू जोते आबै छै। अरे अरे अरे, सुन ना, अरे सुन, अरे सुन ना, अरे सुन, तोरा वही खातिर कहले आबै। कथी? अरे सुन ना, अयो अयो, ई दोनो नहि मानतै। अरे जोतवा तऽ नहि मानतै। ई हमर बाप रे बाप, दूटा नहि मानतै। हमर बोले झगड़ा फंस गेल, दौड़ कऽ दौड़। तोरा की बात छै? कहली तोरा हल्ला करै छै। अरे चुप चुप, मुखिया जी आबै छै, मुखिया जी आबै छै, आबै छै, बजै छै, मुखिया जी बजै छै। कथी करतै? की बात छै, तोरा कथी हल्ला करै छै? ई हमर छोटका भैयारी छियै। अखन तऽ अहाँ हमरा संग आबै छलियै यौ। हाँ यौ मुखिया जी। आ तऽ फेर कथी ले झगड़ा ई करै? हमरा हमर खेत छै, हमर हिस्सा छै। ई हमरा में एगो धान काटि देलकै। अहीं कहियौ ओकरा। ककर खेत छै? हमर खेत छै। देखियौ हमरा माय के पुछियौ ककरा हिस्सा में छै, पुछियौ। हमर खेत देखियौ काकी, ककरा हिस्सा में छै खेत? देखियौ मुखिया जी, ई खेत भैयारी के बाँटि देने छियै, ई अकर छियै, तऽ अकरा जे नहि भेलै धान तऽ ओ कहलकै हम एहि बगलसँ आधा कनि हम काटि लै छियै, बुझलियै ने? एलै काटै लए, ओकरा धान नहि भेलै तऽ काटि लेलकै, तऽ की भए जेतै? एकरा मारऽ लगलै तऽ ओहो एकरा मारै छै, तकरा लाज नहि भेलै? ई छोटका जे छै ई जेठका गलत के मारऽ करै लगलै छियै अहाँ, ठीक छै? आँय? कहलियै आधा मानि ले- तोरा बाँटि कऽ हम दए देबो। आब मानि ले अहाँके धान नहि भेलै, अहाँ कहितियै भैया हमरा धान नहि भेलै से हमर धिया पुता भूखले रहतै, से हमरो कनि धान काटऽ दए। अगर नहि कहतै ई नहि काटऽ देबो, ताहिके बाद तू हमरा कहितऽ आबि कऽ कि मुखिया जी एना एना बात भेलै, हमरा धान नहि काटऽ देलकै। आँय, तोरा अपने अपनेमे जे लड़ाइ करै छह, लोगो की कहतऽ? ते बादमे कते लोग आर छै, की कहतऽ लोग आर? बिहार की कहतऽ तोरा के? बिहार में तो मुखिया जी समझा रहल छै, लेकिन ई बुझै छै ई जबरदस्ती हमरा से भीड़ गेलै लड़ाइ नहि करै ई गलत गलत करै छह, बुझलह? ई एना नहि करह, बुझलह? दू भाय दू भैयारी छ, मिलजुल कऽ अपन काटह, मिलजुल कऽ थोड़े सा दौनी दौनी कए कऽ अपन मिलजुल कऽ बाँटि लिहऽ, ठीक छै? ई छोरा बहुत बकटेर छै, कखनो भीड़ जाइ छै, छोट छोट बात में भीड़ जाइ छै लड़ाइ करै ला। अच्छा, आब नहि हेतै, आब अहूँ अहूँ इएह आब मानि दूटा लिअ आब समझाबै आब छियै। अहीं नमहर रहियै तऽ अहाँ तऽ ओकरासँ झगड़ा नहि करैके लए कऽ चाही। तू हमरा ने कहि दी, जाकऽ काटि लेलकौ। मुखिया जी जाकऽ पहिले हम मुखिया जी सम हमरा आबि कऽ हमरा अथी हमरा धागा मारऽ लगलै। नहि, गलत पहिले करै छियै। समझेलियै मुखिया जी, जबरदस्ती आ करल हमरा साथ। आब मानि ले अहाँ नमहर छियै, हमरा तऽ मारतै ओकरा तऽ हम कहै छियै छोड़ि रे देबै बौआ, मुखिया जी यौ। अखन जे छै हमरा मारतै तऽ एना हम नहि छोड़ि कर, देबै। बुझली? से माँके हम बोलाबै छियौ, से अपन दुनू भाय अपन अथी कर के माँके अपन जाकऽ अपन कहितियै ने केना की करबै, से हैया हमरामे काटै छै आबि कऽ। ओ हमर बात नहि ने बुझै छै मुखिया जी, कहै छी तऽ उल्टे चढ़ऽ लगै छै हमरा पर। अहूँ ने मारऽ लगलियै, अहाँ जेठ छी तऽ जेठ से कथी, जेठके मतलब की होइ छै? छोटके मारऽ लगियै? एकरा कहलियै मुखिया जी जो बुआ खेत जरूर धान काटै छै, एहि ला तऽ लड़ाइ उठम पटका करऽ लगलै, सबटा झा कऽ झगड़ा करऽ आब लगलै। नहि कहू तऽ, हेतै, एहिना दुनू झगड़ा गोरा करतै मिलजुल कऽ बेटा, काटू, दुनू भाय। बुझलियै? दुनू भैया एना अपन दुनू मिल भैयारी मिलानी रहतै से कहू मुखिया जी अहाँ। आब दुनू भाय जे छै मिलजुल कऽ काटू, मिलजुल कऽ अपन जे छै बाँटि लेब, ठीक छै? ठीक, मिलजुल कऽ काटू आ मिलजुल कऽ अपन अथी कए लेब। दुनू भाय मिलो, मिल दुनू भाय। मिल- झगड़ा कर दुनू हाँ, भाय। मिलू। मिल दुनू भाय। मिलू, हाँ। झगड़ा कर, झूठे से झगड़ा कर, बजर खसुआ यार दुनू झगड़ा कर दे। भेलै, भेलै, भेलै। दुनू छै झगड़ा करे वाला। चलू चलू। हैं? चलू, ठीक छै, प्रणाम प्रणाम, निकलै छी हम, जाइ छी। ठीक छै, चलू। जाइ छी हम, कनि जाके छै ओना ओकरा। ठीक छै, जो जो, अच्छा हम काटै छी। ठीक छै, ठीक छै। ला चल, दुनू हसुआ भाय, ला, हमर चप्पल ले। हसुआ ला, हमर हसुआ ला, ला हमर हसुआ। हमर हसुआ केना ले ले, हमर ले हसुआ ले ला। हसुआ दही चप्पल ले। ला हमर हसुआ ला। काट वही ला दुर्गा झा के झगड़ा करै छी, हम जाइ छियै अंगना। नमस्कार दर्शकवृंद, अहाँसब ई घटना देखलहुँ अखने जे छोट छोट बात लऽ के गाँव समाजमे एहि तरहके घटना घटैत अछि, तऽ हम अहाँ सबसँ इएह कहब कि भाय भायमे एहि तरहके विवाद नहि होइके चाही। भायमे एक एक चारा, एक गुट, एक बन्धन होइके चाही, एक प्रेम होइके चाही। अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल तऽ हमर यूट्यूब चैनल मिथिला सवेराके अहाँ सब सब्सक्राइब करू, लाइक करू आओर शेयर करू, ताकि एहन एहन नीक नीक वीडियो अहाँ सबके बीच आबैत रहत, किछु सन्देश मिलैत रहत आओर हमरा सब कलाकारके मनोबल, प्यार आओर उत्साह बढ़ाबैके लेल प्लीज सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।